रे मारना हालिया नहीं चट्टा कहीं के लागल छै। दीपावली आबि गेलै, अभी तक कोनो तैयारी नहि। देख तऽ पूरा गाम के लोग सब तैयार कऽ के घरे बैठल है। अपनो आर करऽ ने तैयारी। आ धर दे हमरे मगज में ओना मार ले आन्हर तान्हर जा चट्टा चश्मा लगेने छी हम आ तोरा नहीं सुझै हौ। घर में एते आदमी खाए भर में प्लेट थारी नहीं मिले है आ काम बाजी में की कहूँ सब अपने धुन में रहते। कनिया ए कनिया घरे में घुसकर रहा कहलिए कनिका खुरपी दा। खुरपी लगावा ना सब छै घर में बता। कथी लावला कहलिए? खुरपी। बुझली त कते जोर से बाजै छियै। त कान की भेल है? गहीर नै भेल छियै। गहीर नै छै त हम बूढ़ भेलियै तोरा सबके ईला कान उला खाना बनबै हाँ त घर में बजला से होतै। आई त खाना बनबै छलै कोनो बैठल छलियै। खुरपी सबके दरवाजा देखत देखत तैयार भ गेलै। हमरा घर के ककरो मतलबे नहीं। त हम करू आके? त के करतै? खुरपी लगाबा। चट्टा सब सब एगो एनी है। अरे कर न मारब त हम कपारे भागि देब। करै छियै। बोला कर। भूख लागल रहिए त 12 बज गेल अखन तक किछु ने किछु भेल। चट्टा सब लिउ जाओ। आई करते के हम ई खाना बनाओ के हम ई करू आगे बेटा का एगो ना लाग बेटा। कथी कहला? कहली बेटा का बेटा हेतै ने कतौ गेल से तोरे मालूम हेतौ कि हमरा कह के दै छै रे बाबू हम एतऽ देखियै। एकोटा बात नै मानी हमर का दुन हमरा मालूम रहतै। त हमर बात मानतै की? केहन केहन बेटा जन्मा लै छी एगो एतने है एगो एतने है तैयो काम लायक नहीं है। तो तू ही जन्मै है 5 टा के। त जन्मेबे करबै की 5 टा के? एतबे टा बेटा। अरे कर न चट्टा। आ जाइ छी खाना बनाबे हल्ला नहीं करब बेसी। जल्दी बना के अभिया। हां नौकर छी ना। नौकर नहीं कि हम तोरा सबके नौकर छी देखै छ ने। रौ हां देखी ने ओनियो में कर ने के खाली एके जगह पीट रहल छी कथी एतऽ। बाबू मेला देखेला पैसा देबह ने? कथी रे? मेला देखेला पैसा। रौ हरदम मेले ठेले में लागल रहै छी आई चढ़वा कही के काम धाम तो ने खाली मेला मेला पाइ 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 फड़ है गाछ में से तोड़ के दियो ढौआ आई। तू कतौ से लाइव के जा न मेला देखेला पैसा हम दिह। कतौ से आनिया तू मेला देखबा सार देखै छ कि ढौरा। चल ये चल मेला देख जा पाइ चाही ले मेला। रंग बिरंग के लोग सब से हमरे घर में भ गेल। कनिया कनिया की भेल यौ? कनिया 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 कथी नाम जपने छियै? दोसर नाम नहीं अभी कहला। बेसी चिचियाइ छी खाना बनबै छली त। अरे चल सबके खाने बनेबै। एकर बाप देखा कर देता खाने बनेबै। ई हमर बाप के लाइते काम करेला। के करतै ये काज? तोरा बाप के ठिका लेने जा। अहीं के बेटा करतै त अहाँ सबके ठिका लेने छी हम। ठिका नहीं लेने जा। हाँ। त कहले अपने बाप के घरे रह जा। त 10 लाख दहेज के लेली हमर बाप 10 से। लाख बड़ा 10 लाख तक 3 लाख देलिए ने 10 फिर लाख भी देलिए। त हम बुझबे करती कि काम धंधा क दे। चार काज कर ने। कर दा। 10 लाख रुपया ल के अहाँ के हमरा हमरा बियाह करा देने छी। दिन रात दारू में फिट रहै। से तू समझा भगे हम समझेबै। तो पहले केला नहीं कहली दारू पीवा है नहीं तो बियाह नहीं करती है। दारू के पिए सब पिए हमरे बेटा बढ़िया मस्त इंजीनियर डॉक्टर से बियाह करती है। बड़ा इंजीनियर दोनों बाप बेटा के घर में दोनों है। खर्च हेबे ने काज है इंजीनियर से बियाह करे। एगो उड़ते रहे आ एगो के जमीन में प्यारा नहीं रहे है। हमर बेटा सब एहने थे या एहने रहते बुझला? बाप तो तेहने है। कथी भेला? नहीं कहली बाप पर मनिया है बेटा सब ना आ जा कोदारी लगा भाषण कम कर। करता है हमरा नहीं बुझल है कोदारी। जब तक खोज के लाब। ई लेबै? लग कोदारी लगा। ई घर में करने काम पर बीरी रे बाप बड़का धनिक जे इंजीनियर से बियाह करते। बागो तो हम ही चली जे तोरा से बियाह करा देलिए बेटा के। सब दिन बाप तरकारी बेचे छै इंजीनियर से बियाह करे। अरे कर ना जल्दी जल्दी। ए कोदारी नहीं मिलल की? काका कनिया हां पिया पिया तो ए बाप रो पीबा रो भाग रे ससुर बाऊ वाला जो ने मने घूमियो कर डरे वह दे तो खाई ले जो और जा हो तू ही खियाई है। हमरा है हम ही खियाबै। कनिया हमरा नहीं है कहाँ खियाब? हां काका कोई है खबरदार काका कनिया उंगली नहीं उठाबे के। ए देखो ना हमरे सार के लगाबो ना उन्हें चट्टा के देखा काका तो चिंता नहीं कर कनिया ई बेटा तोरा खियाता पियाता ए तो पहिया एला बा पहिया एला ला ना जा मरने नहीं जाए बजर खसुआ दारू ए पी के अभी। खबरदार मौगी खबरदार काहे मौगी काका के सामने आइ में हमरा बेइज्जती। चाहे दारू तो चाहे दारू हाँ काका बुढ़वा कहेगा काका तू अखनी जा साँझ में भट्ठी में मिले छी होते ला ई पी के जइली हा आ जे बाकी नहीं, होते हाँ। देखे छियै आरो दारू लावा। नहीं खाबे अरे बाप हाँ लावा आरो होते तू जा हम घरे जाइ छी जा जइया जा ला जा जाइ छी नहीं तो दारू लावा जा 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 आबै छी दारू वगैरह नहीं पड़ै छै सुबह से लऽ के शाम तक पीते रहै छी शेराम ओतना का काम है होते। दारू पी के आज सियरा औ जा ना औ कनिया बजबै छ जा ना मरबो नहीं करी तो ए खबरदार जा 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 कनिया बजबै छ जाइ छी हम जाइ छी अरे लावा जाइ छी। मौसा के पठा देला सार भरि दिन दारुए ने पीबे ते भरि दीपावली में लोग काम काज केलकै अपन घर के सर सफाई करे है कि सार दारुए पिए मने है अरे ई सार अपन किडनी के सफाई करी दारू पी के ए खबरदार बा तो बेसी अपना भी जो खबरदार बुझले। करेला नहीं तो अखिन के कथी कथी करबे के के हे। हनो छी रौ सार मरि जो रौ भुरुकबा मरि जो सार मौगी से लात खाइ छ ता अरे हमरा सबके जमाना में तोहर माई अरे सामने में एने मुंह उठा के नहीं बाजै छल तोरा जूती आई छौ दो त साल ओने ओकर घर वाला छलै बनिया आय केहन दारू पीबा छलै एहन दारू पीबा के त लाते लाते मारे के छै ले खेला ने भरलो ने मनजार भरला पाबनि में लात जूता कहै छै वाओ या दिन सब देखले रहि गेल छल हमरा ए खबरदार कथी तो कथी बुझै छी कथी बुझै छी दारू कथी पीबा बुझै छी तो दारू पीबा बुझै छी कथी पीबा दोसर मौगी जाकर तो बाऊ के सामने में बेइज्जती करे छ तो ए कथी तो कथी करबै इज्जत करबै पूजा करबै ओहन होऊ के चाही ना आय घर वाला के मारे घर वाला के मारे मौगी भागे तोरा हम अखिन रे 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 सार रे अरे कथी ले इज्जत प्रतिष्ठा हमर तू बैठा है गाम में का अरे हमरा दिया देबा कि नहीं रे सार त कहनो हम अपने मरि जाब सार बाऊ रे तोरा दुटा के कारण सार हमरा गाँव के लोग पहिले निमन कहिए नहीं बाबूजी सब दीपावली में कते खुशी रहे आ एगो बजर खसुआ दारू पीबा के एगो दारू पी के देख ला मुंह सभाएगा बात बात तू मुंह रौ सभाएगा रौ निमने त कहै रौ सार मरि न जो मरि न जो रौ रौ बहु जे बात सुनै छै ओने मरि जो सार ए न सार बाहरे रहिए घर त बाहरे रहब तो जाओ रहू बाहर हमरा तो चैन रहतै तो मुंह सभाएगा के सभाएगा केला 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 बाबा केला केला समरबै तो मुंह सभा तोरे जेन मर्दवा के सामने मुंह संभारबै रे जिंदा पखिया न छोड़ेंगे तोरा छू के तो देख आई मोहब्बत में हे भगवान रंग बिरंग सार हमरे घर में ड्रामा छै तो कथी हम कथी बुझै तो कथी हम कथी बुझै छी देख तो डंगिया देखबे कथी कथी देख हे राई राई हे तू तो जाना वो ना त तर बुझै जाऊ दारू पी छै कते गाना लगत जाओ तो कथी करे तो सब गोरा दीपावली में खुशी करे आई हमरा जिया नहीं देते बदर का अरे आने का हम जाइ छी जान गई मरा रहे सार सार दुटा कटिए ए तो चुप अरे हम खबरदार अरे मारम सरवा चाटने हमरा तू चुप मार कर रे तो मार ओ बाऊ बाऊ मार रे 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 तू भी जा तो मार रे तू हमरा हाथ लगा बस अरे सार तोरा सार तोरा हम घर से शानदार हम ए तो तोरा टेंशन से पिए छी घर घर जाइ छी जा नहीं जाबै घरे गेला कि नहीं नहीं जाबै देखबे तो मारै छ ए साला चीज देबो हम बुझ ले दोनों बाप बेटा मिल के तू रो घर के बर्बाद कर देले रे जा हम बर्बाद कलियो घर के बर्बाद ई मौगी के आइ देखबै छियै 2000 तू कहियो नहीं सुधरा बे रौ जो काम कर कर रे दू प्राणी के जे जे करे करते सार सब बिहार सब रहतो घर में जाइ।